जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खानामे स्वागत करै छी। और आइ हम बना रहल छी मीठा तवा पुआ, मीठा चीला भी कहि सकै छियै। अहाँके जे कहैके है से कहियौ, लेकिन खाइमे तऽ बहुत ही गजबके स्वादिष्ट लगै छै। अहाँके एक तऽ ई मुलायम बिना दाँतवला आदमी भी खा सकैए और बच्चा सबके लंच बॉक्समे भी दऽ सकै छियै। तऽ ई पुआ बनबैके लेल हम गुड़के पाउडर लेलियै 100 ग्राम, 100 ग्राम से थोड़ा ज़्यादा है, बिना नापे ही डाल लिए। एहिमे हम 250 ग्राम आटा डालै छी, गेहूँ आटा। हेल्दी, पूरी तरह ई हेल्दी डिश अछि। आब एकरा हम मिलाके और एहिमे हम पानी डालि देबै। अगर गुड़के पाउडर नहि अछि तऽ अहाँ गुड़ भी डालि सकै छियै, चीनीमे बना सकै छी, जाहिमे इच्छा है, लेकिन गुड़ ज़्यादा हेल्दी होइ छै। तऽ गुड़मे हम बनाके एकरा अच्छी तरह हम घोल तैयार करि लेलियै। एहिमे गाँठ नहि बनना चाही। और ई घोल अहाँ जेना पुआके बनबै छियै वैसे ही घोल, नहि ज़्यादा मोटा गाढ़ा नहि पतला बनबैके है। एहिमे हम 1 चम्मच स्वादके लेल सौंफ डालि दै छियै। आ सौंफसँ जे टेस्ट आबै है की कहू। अहाँ इलायची पाउडर भी डालि सकै छियै। ई गाढ़ा छलै तऽ एहिमे हम थोड़ा सा पानी आओर डाललियै। आब देखियौ एकर घोल बनिके तैयार भऽ गेल, परफेक्ट घोल बनि गेल। आब अहाँ कोइ भी तावा पर बना सकै छी। तऽ हम लोहावला तावा पर, जाहिपर हम रोटी बनबै छी, ओहिपर बना रहल छी। तऽ हम थोड़ा सा घी लगाके फैला देलियै और ओहिमे हम ई तावाके पर घोल 2 चम्मच डालिके और चम्मच से ही हम गोल आकारमे फैला लेलियै। पतला एकर अहाँ जते पतला बनबै लेल चाहै छी ओते पतला अहाँ फैला सकै छी। ताव मीडियम राखब, थोड़ा सा घी अहाँ और डालि दियौ चारू साइड से, ताकि अच्छी तरह उलटि पुलटि जेतै। और धीरे धीरे उल्टाबियौ ताकि टूटे नहि। ताव हम पूरी तरह कम करि देलियै ताकि ओहि साइड से जले नहि। अब दोनों साइड से हम वएह तरह लाल करि लेबै, सेक लेबै। और अहाँ अपना अनुसार घी तेल कुछ में बना सकै छी, लेकिन घी वाला बहुत ही अच्छा लागै छै, स्वादिष्ट लागै छै। अहाँ बच्चा सबके लंच बॉक्स में भी बना के दऽ सकै छियै। ई बड़ा आदमी के जिनका दांत नहीं है उनको बना के दऽ सकै छी। खाय में गुबुर गुबुर बहुत ही अच्छा लागै छै। फास्टिंग में भी अहाँ बना के खा सकै छी। और अभी नवरात्रा है तऽ नवरात्रा में भी अहाँ बना के खा सकै छी। बहुत ही अच्छा डिश है और झटपट बनि के तैयार भऽ जाइ छै। ई आटा के नहि अहाँके फूले लेल दै के है, नहि कुछ करे के है, लेकिन अहाँ झटपट बनाउ और खाउ। बच्चा सबके भी दियौ, बच्चा सबके भी बहुत ही अच्छा लागत। आब इएह ढंग के हम सारा तावा पुआ बना के दिखा देब, बना के राखि लेबै हम। और ई नवरात्रा में हम बना रहल छी। आब देखियौ हाथ से भी हम फैला देबै, अहाँके बिल्कुल हाथ नहि पाकत। घोल तावा पर डालियौ और जते पतला अहाँके बनबै लेल चाहै छी, जते बड़का बनबै लेल चाहै छी, छोट बनबै लेल चाहै छी, अहाँ अपना अनुसार बनाउ। बहुत ही अच्छा लागत, हमरा तऽ बहुत अच्छा लागै है। और हेल्दी डिश भी है और कम घी में बनि के तैयार भऽ जाइ छै। तऽ ई तावा पुआ अहाँ अवश्य बनबै जाउ और खाइ जाउ। अहाँके अगर तावा पुआ के रेसिपी अच्छा लागत, तावा पुआ अहाँके अच्छा लागत, तऽ हमर मिथिला खानाके लाइक शेयर सब्सक्राइब अवश्य करी जाउ। और गरम गरम ई तावा पुआ खाउ, गरम गरम बहुत ही अच्छा लागै छै मीठा चीला। एहिमे नहि कोइ ड्राई फ्रूट्स पड़ै है, नहि कुछ पड़ै है, सिर्फ सौंफ दियौ, सौंफके खुशबू बहुत ही अच्छा लागै छै। आब हम जाइ छी गरम गरम मीठा चीला यानी तावा पुआ खाइके लेल। अहूँ सब बनाउ, खाइ जाउ। Bye bye.